चलो चलो। कतऽ गेली गाय? घरे पहुँच तो की दही ना खाय ला, दही ना। बाबू एले काम कऽ के, हमहूँ चलि एलियै। एलियै। साँझ पड़ि गेली। तऽ बैसू ने, तऽ कथी ओतै दऽ दियै खारे खारे? तऽ बैसू तऽ। लावा ना ते दो। बैठ ना, एहि पर बैठ ना। आय। एहि पर बैठ ना। बैठ। अरे बड डाँर दुखाइ छौ रौ। तोरा कहै छियै जे हम काममे जाइ छी, तू ओते उसास नहि कर। अखनी जीबै छा तऽ उसास करै छा, आ मरि जेबा तऽ के उसास करतै? तैयो जबरदस्ती काम धंधा, काम धंधा। तू असगरे करे। से तऽ सिखा दियौ बुढ़वा के काम नहि करे कहि के। अपना तऽ करे में मन नहि लगे। कोनो बात नहि बाजऽ दै छै तू। तोरा कथी बुझाइयो? बूढ़ भर ओकरा मन खराब रहै है तऽ जखनी तखनी ओकरा हर जकाँ बैल जकाँ जोतै तऽ जोतैत रहै। ओकरा तऽ कोनो भेलै, मतलब हे नहि कनिया, ना। हे अच्छा कनिया। ठीक है, दियौ खाइ लए दियौ, हमरा माथ नहि हमरा खाओ। ओकरा कोनो मतलब नहीं है। उ करे है तऽ अहाँके कोन मतलब है? गलती भऽ गेलै। हाँ, छोड़। लियौ हाथ लियौ। प्लेट सेलेट में देता तऽ नहीं तऽ थारी नहीं छै। प्लेट मजर के लागी साबुन सरफ लेने छियै। आइ गे। लियौ ना। भात तरकारी नहि बनायल गेलौ है? हाँ, से है तऽ चाउर आनि देने छियै ने, भात तरकारी बनाबै। आइ गे, टाइट है गए। अरे तऽ लूज हम कतऽ से लाउ? काल्हि राइते वाला छियो रोटी। हाँ, से है तऽ। दोसर बना दिते तऽ एकरा कथी होतै? बसिया ते बसिया ए खियबै। कोरे के दे रहल छै? खोला हटा ना। बेसी नहि बाजू, हम कहि देली, बस ये हाइट से सेहो अहाँके किस्मत में है। हाँ कनिया, सब के दोस्त छै। जा जा जा। खाय काल में। हाँ। तो चिंता नहीं कर। हम नहीं करबै चिंता बुआ रे, खोला। अखनी छोड़ि दह। सुन न, आब जे कमा कऽ लायब कि न, तऽ एकरा देबे नहि करब। जे मन शौक से होते से अपना सब होटले ने कर। कथी होटल में खेतै? होटल में कथी ससुर कमा के रखने है? आ ई ई कैला होते सिखबै है? आय। कनिया, हम पता नहीं कल एगो मिर्चाई दाना, मिर्चाई। हाँ हाँ, मिर्चाई केना नहीं तो। भौजी, ई अहाँ नीक नहि कर रहल छियै। कहिया कतऽ के रोटी ई दै छियै घर वाला के आ ससुर के खाय लागी। ई नीक नहि कर रहल छियै से अहाँ। तऽ अहीं सब नीक करै छी। ओ सब से भूल में से देखै छी अहाँ दोसर के घर के लीला। ई एहन सड़ल रोटी खिबै छियै, कई दिन जीते ई बुढ़बा? है दिमाग है कि कथी? हम अपन घर में कुछो करू? आय, अहाँ बेसी नेतगिरी जे झाड़ै छी, नेता बनै छी। अपन घर में करू, हमर घर में नहि। अपन घरे जाउ। तऽ अहाँ एते बढ़िया सामान सब खाइ छियै आ ई बुढ़बा और के एहन खिबै छै आ घर वाला के एहन खिबै छियै तऽ बढ़िया लगे है? कैला कैला हम खे बौआ, खियाबे जो- हमरा बढ़िया लागे है। तो जो जे होय से हम सब जानते छी। अपन घर में ई तऽ से तऽ जनाओ, जनाओ ने, पूरा टोल मोहल्ला के जनाओ। यो ई अभी एकटा नहीं कनिया। के छौड़ा हमरा सामने बजै नहि छला के हमरा ताना मार के गेलै। कनिया, भऽ गेलै, जा ना जा। बकरियो के देबे तऽ बकरी नहि कर। सब एकरे सबके कारण से है। ओ, गए, दुनिया सबके कभी तोरा जमैया जब है। बाबू, गोर लगै छी। गोर लगै छियै। के भाई, के भाई रे भाई। गोर लगै छियै। रे भाई, हमर आनंद रे। हे, गोर लगै छियै। जीते गोर रहू, लगै छियै, जीते रहू, प्रणाम। खुश रहू। खुश रह। अरे आय। ये हमर आनो ई दादा। तेरी से नहीं भेटबे हाँ, हमरा। भेटबै की। जमाई गे, कते दिन बाद एलै। केना छी? ठीक छी ने? हम तऽ बड़ नीक छियै। एमहर आन, एमहर आन भाई। हाँ, गोर लगै छी। खुश रह, खुश रह। है कथी बैस के खाइ छियै? जाउ ने, मौसा आनू ने, पैसा निकालू ने। पैसा कहाँ? पैसा छोड़ देबै, बाबू से मांगू ने। काम करे गेल छलै, कथी करके एली हे बाबू? जाउ ने, दुनू गोरा जाउ। अहाँ चाउर लेने आउ आ अहाँ जाउ, मांस लेने आउ। हे, जाउ ने, मांस लेने आउ ने। पैसा नहीं है? 300 रुपया में कथी बबुआ रे होतै? जो ने आइल ना, जो ना मेजबानी छौ कहने जो। मेजबान आइले आ चुपचाप ओतऽ बैस के कुबर कुबर खाई है, दिमागे नहीं है। बौआ। हाँ। बौआ रे, कथी खेबे बौआ? जे बनेबी से खा लेबे। आइ तऽ हम भेराइटी बनबो। चल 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 चल, भीतरी चल, भीतरी चल चल। चाय बनाबै छी पहिले, चल चल। भाइ रे। हाँ। रे भाइ, आइ तऽ बैस तऽ, बैस। बना देने छियौ खाना, बैस बैस तऽ, बैस बैस। आउ आउ कनि, बैस बैस बैस। हे, खाना में कोनो दिक्कत हेतै तऽ हमरा कहि देब। हाँ। हाँ। जल्दी लगे आ। ले भाइ, ले। हाँ तऽ हमर भाइ। खाय के बाप रे बा नैहरा में तते नीक लगै छलै। हम बना बना कुमार छलै ने, बना बना के दै। हमर फेवरेट आइ बनौली। हां रे, खो ना भाई रे, खो ना, खो, खा ले। नून तून सब कहिया हा कनिया? कनिया कथी बनेला गम कहै छै? अभी कर लिए आई नहीं देखे छी हमर भाई आ कनिया खाए के के उम्र से रहो नहीं हुए। अच्छा एते कनिया गलती कोई भऽ गेलै। मेहमान अबै तऽ एकरा बुढ़बा के दिमाग पीत पीत जे हमरा लड़तै तऽ हम चीर देब, हम कहि देलियै। सबको रखने दीदी। खो, खो ना तू, खो। बड नीक है। नीक है ना? नून नून ए, सब चीज पूरा बड ठीक लगे हो। ठीक लगे है ना? हाँ। आरो ला दियो आरो। अभी खाते गए सुन ना, कल काजरी से हमरो सबके दाना आय हमरो सबके दाना दे। कथी दादी? आय तोरा सबके दिमाग नहीं हो? बाप बेटा दुनू ओहने छै, दिमाग से अटकल आदमी। देखने छै भाई कनिया खाइ है। तऽ की भऽ गेलै? भूख लागल है। भूख लागल तो जो ना कुख होगा। छुप छुप छुच्छे रोटी जे मिले है ना से भाग में लोग मिले है। अच्छा बेसी हिरिंग फिरिंग कैले ना तो टंगरी चीर देब, हम कहि देलियै। देखै देखै छी मरियो 50 50 बजे कहै छियौ, 50 बजे कहै छियौ, बीच में नहीं आ कोई मेहमान होते तो हमरा बेइज्जती नहीं कर। तो तो तोरा सब दिन कौन से ना हमरा तो बेइज्जती होई है। हमरा भाई के सामने कुछो भेलो ना सब दुनू गोरा के हम कहै छी घर से निकाल देबा, भिखारी कथी बना बनौ गे दीदिया? नहीं कुछो, कनी तोर जी जाओ ना ओकरा हाँ। कहै छली खा लू तो कहलकै कनी देर में खेबै। ताहि एके दुआरे। एके बारी खैतियै ठीक रहै छै सब कोई। नहीं ओना कहने छली, कहे हम अभी नहीं खेबै, बौआ सबके खाइ दही भाई हमर कहाँ साग। कहाँ खाइ छी? खाउ न। ए हम खेबै की, हम कोनो छोड़बै? क्या नहीं बिरयानी एकदम फर्स्ट क्लास। फर्स्ट क्लास ना। एक कितने का पढ़ाई अपने घर में पढ़ाई बगा बैठल छी। की भेला की भेला कैला ओते टेंशन? के हेतै बौआ रो? कुछो नहि, हमरा का कुछ किछो नहि। चलिए सोचने जे जब ओकरो बहाना मौसला के अइते तऽ तोरो कहिते तो हमहूँ कहिती। कहैत रहिया तोरा हमरा ओते पढ़ल लिखल लड़की नहीं चाही, नहीं चाही। आइ मूर्खो भी रहिते तऽ जे दितियै से सब गोरा कहिती। अरे हम तऽ एहि दुआरे केलियै जब पढ़ल लिखल पुतोह हैत, ज्ञानी हैत, अपन बुधियार हैत तऽ घर के नीक जकाँ राखत, हम सब सुखी भऽ कऽ रहब। की जाने गेलियै ई तोरा सबसँ बड़का गलती है जखन तू बुझला जे हमर बेटा मूर्ख है तऽ कोन जरूरी रहे बी ए पास एम ए पास करऽ के है? बौआ रो, जाय तू केला तऽ अखनी ई दशा कुत्ता जकाँ होइया। हम जे लिखल छै से तऽ भोगऽ पड़तै ने। हमरा कोनो टेंशन बुआ, हम खुशी छी बुझली ने। नहि ले चिंता, घर में मेजबान आयल छौ। भूख लागल। नहि लागल छै भूख, हमरा पेट भरि गेल। चिंता नहीं कर बाबू, तू चिंता नहीं कर, हम केना के तोरा बाबू आँय? पौना कहिया कॉलेज छी अहाँ सब? कहाँ करै छी हम तऽ? नहीं करै छी। कहिया कॉलेज कहू ना? नहि करै छी। देखियौ ने आँखि में कथी कीड़ा पड़ि गेल छलै ताहि दुआरे आँखि नहीं साफ अहाँ करै। हमरा सब कतौ छुपाबै छियै। कथी चुपते बाबू? बाबू के तऽ करम जरि गेलै जहिया तोरा बहिन से बियाह भेल हमरा तहिया। कथी केलकै हमर बहिन कह ना? कमाइ छी चुप रे, बाबू, हम कहबै कहबै। नहि, तू चुप। कमाइ छी हम सब हाँ। पूरा सुख भोग करिय। तोहर जे बी ए पास बहिन छौ से हमरा बाबू के नीमन से खाय ला नहीं दैया, से हमरा सबके भरि पेट खेनाइ नहि बाबू के तऽ बाबू अरे हमरा नहीं ले कही, चुप इम्हर रह। देखा तो एनी आबा अरे लडुआ। एनी आबा देख दिन राति एने रोटी फेकाइ है जे कुत्ता खाए से हमरा नहीं, बाबू के तोरा भेटैया। झूठे कहि रहल छौ। बाबू अहाँ टेंशन नहीं लू। फुला गे फुला। कथी कथी भेलै? बहिन जेतै। उठे ना। कथी पानी लेबा? पानी के गप छोड़ तू, कोई तू घर में रामलीला कथी चालू केने छी गा? कथी भेलै बाबू? कथी भेलै? कथी भेलै? कुछो नहि भेलै तू कनिया। बाप के कुछो भेलै? घर बना के तू एना केने भी आज दिमाग ले कथी गा? कथी भेलै? ए भगवान, बुझै नहीं छ तू। उ सब ओने बैसल ओकरा सबके ओकर बहिन के याद अबै तैला कोन है? ओकरा बहिन के याद आबै? हाँ। तोहर एहि घर में का राम कठोला सब मालूम भरो, एक फाट देबो कि दांत के तोड़ देबो। कथी भेलै? ओय कोई ना कुत्ता के पेट में घी नहीं और गई है। चरवा सब सब बात कह देलकै। गे आय हम सब एलियो तोरा घर में तो हमरा लागी चिकन बिरयानी एना रोटी गे आ क्यों बसिया रोटी है। ओकरा सबके चिकन बिरयानी नहीं पचे है। नहीं पचे है बाबू, आ के खाइ ले। हम पूछियो ले गेलिए, हमरा गारि बाज के भगा देलकै। हम गेलिए तऽ हमरा मारलक। देखिया ई दुनू के लोग आता तो पूछल तो का केला मार लिया, केला गार बात के लिए। यार दीदी लेकिन नीक नहीं करै भौजी छी। एहने रोटी ससुर कहतै हमरा दैयै। हाँ, ये कोन कोन नीक नहीं करिए अहाँ, लेकिन ई बात तोरा घर में बाप मतारी ये सिखा के पठौलको गाय? हां, तू तो हमरो नाक कटेबिया, बापो मतारी को तो नाक कटेबिया। ए भैया, भैया आइ जे तोरा बीए पास बाप मतारी होले करलको? हां, मुंह से समझाउ ना। आ तोरे समझा देबो एक के चप्पल में तो तू शांत भ कर। हम तो शांते छियै। तकला बीच फटाफट बच गया। भैया छोड़ि दियौ भैया, ओ बड़ पढ़ल है अहाँके हाँ। बहिन ओकरा बड है, हमरा के सबके माफ कऽ दिअ, अपन बहिन के लऽ जाउ जते नहीं खुश रहबै पौना तते। तू एना नहीं कर, तोरा देखा दे छै। तू जे एना करबी ना तोरा दूरा पर हम सब थूको फेके ला नेबो, बुझली ना? ओना नहीं कहो भैया। हम एक बेर कब जात के भैया, भैया, हाथ छोड़ हमरा। गोर लागै छी भैया, ओना नहीं कहो, हम नहीं करबै आइ के बाद। हाथ छोड़। हट। तू हमर बहिन कहै के लायक नहीं छ। देख चल बैग ले। भैया, भैया, हम गोर लागै। बैग ले, कथी का कथी एकदम फाइट बनले बैग। भैया, भैया, हम माफ कथी बैग ले। भैया, नहीं। कोई भी है लगे आ। हम माफी छोड़। मांगब, हमरा से गलती भऽ गेलै। छोड़ तोरा लायक पर तू अथी का के लिए ले चल। हम माफी, भैया, हम माफी मांग लेबै सबसे भैया, नहीं ओना नहीं करा। तू छोड़ हमरा, तू हमरा से माफी मांगे छी या ससुर के घर वाला से माफी मांगे खातिर गा? हां, बाबू माफ कर दो हमरा, बाबू, रे कोई हम माफी मांगै गोरे लगला सदैव होता। केहनो बड़का राजा के बेटी रहे है, लेकिन ओकरा गरीब घर में बियाह होइ है तऽ गरीब जकाँ रह पड़े है। ई नहीं है जरूरी जे राजे के बेटी जकाँ पैक बना लेतै या उड़तै, गरीब है तऽ मरि जेतै। अगले गलती भऽ गेल, भाई के बात नहीं कोई नहीं करबै, माफ कर दियो हम। तो ही सोची ने केना माफ कर तोरा। ओना माफ नहीं करबै, आशा नहीं करबै हमरा, माफ नहीं करबै अपने मारबै, सुन ना, सुन ना, सुन ना, ए, पागल पागल बनला से नहीं होतो, बुझले? पहिले सुन, अपन गलती तोरा अपने बुझ गेलही तो सबसे बड़का अथी है, गुनाह है। हमरा से गलती भऽ गेलै, आगे बाद में नहीं कहियो नहीं। तोरा माफी भऽ गेलौ ना। आइ जे तू एना बाप के ससुर के केलही आ काल्हि तऽ तूहे भी केकरो बाप मत आइ ने तोरो जे एना करतौ तब की हेतौ? हमरा घमंड भऽ गेल छलै भैया। घमंड भऽ जाओ। हम हम पढ़ल लिखल बढ़िया खानदान के जी, सब अनपढ़ गवार गरीब है। कनिया, ई तोहर कोनो गलती नहीं, सब समय के समय के है गलती, समय में जेना देखे छी तेना तू खेल। माफ कर दो। भऽ गेल, माफ कर दियौ, जा लगा जा। अच्छा ठीक है, ठीक है, कोनो बाद हम सब किछु करबै अहाँ सब। वो तऽ ठीक है, तोरा माफी दऽ देलियौ, हम सब गोरा दऽ देलियौ। आब जेना तू अपना लागी सोची छी तेना हमरो सब लागी सोची। तू पढ़ल लिखल बाबू केलकै पुतहु जे हमरा कोनो दुख नहीं हुए, तू बाबुए के दुख दै छी। नहीं, हम बुझ गेलियै, हम अच्छा, कहियो चल। नहीं दुख देबै। चल चल चल, कोनो बात नहीं। दाइ बाबू के खाइ ले। बाबू, चलू खाइ ला। गोर लगै छै तोरा। चलू। हम बुझै छलियै जे हमर बड़का सार है छोट तऽ ओकरा बुद्धि नहीं होतै, लेकिन तोरा बड़का बुद्धि है। पहिले तऽ तोरा कहै के चाही ने। हम केना कहितियै, लेकिन बादो में तोरा पता चलल, तू हमर परिवार के समझा देल, तोरा बहुते बहुते धन्यवाद। चल तहूँ रह, आइ नहीं जा रह तो।